बाप रे बा के दैया गे चना का बंगा पतार होग होग देही सौंसे पिलुआ नहीं फैल जाए है होगा वाला कहतन सधुआ लोक जाइ है रोड बाटे तऽ कोनो बात नहि आ हम सब कट करोट बाटे जाइ छी तऽ एते एते टटा मेर गुरका दै रे सरा हगने है का रे हट ना एना कर हे जते भीख वाला ढौआ सब छलौआ हाँ सबटा हो हमरा लग में खुला आ चाउर बेचलियौ तकर हो ढौआ सब फाँटि हाँ फाँटि लेना नहि तऽ झगड़ा भऽ जेतौ ने हाँ तो चलो ना तो फटबै कत्ता फटबे त फटबे त नहीं होता ओतै चले पड़ता भैया चल ना वही वो तो हो गेलै महकै चल ओतऽ चल ना या अच्छा चल ना तना देखी हे सबसे बेसी हरानी हमरा हुई हाँ सबसे बेसी तोरा तऽ हरानी नहीं हुई है ई, हमरा देख के तो भीख दे है यार चुप रे पाद सन के अच्छा की नहीं छै ओकरा सब देख सबसे बेसी टकार में गीत हम गबै छी दुख वाला आदमी के अथी भावुक बना दै छी हम बेसी अथी ये अच्छा हम ई नहि कहऽ के मतलब ई नहि छल जे हमरा बेसी मेहनत है तऽ बेसी ढोआ लेबो से नहि से मिलबो नहि करतौ ना जेना जेना हो तेना तेना देखी दही ना बैठिए ने बैठ हाँ हाँ एगो एहिठाम धर एगो एहिठाम धर एगो एगो यही ठमा एगो 20 रुपया दऽ दही ओकरा वापस देबऽ के ककरा एगो ई ले हाँ एगो ई ले एगो ई ले हाँ आ एगो ई ले धर हाँ भेलै कते तीन गो तोरा भेलौ तीन गो हमरा तीन गो ओकरा तब कत्ता तीनटा दुइएटा है ता रे टाँटी वाला गे 20 टा ओकरा धर आ हमरा दुएटा भेलै ना हे भगवान ओहिमे कनि हेतै कथी छलैया देने तोरा यार वाला you एकटा दऽ दे ना ले तीनटा हमरा भऽ गेल बतलिया दू गो उजरका हम ले ली दूटा हरियरका एकटा उजरका करी के बा हमरा हाँ हे आब देख भाई वो आब जे जाय को भीख मांगला बढ़िया से हम सब गीत गेबो तो तोरा बढ़िया से बानर नहीं तो एना एना कऽ के डांस हाँ। करबी ना हाँ। तऽ बेसी ढौआ देत आ ओहिमे हम छिने तऽ नहीं देबो रे ते हाँ ये आब नहीं देबो हम तऽ टहकार में गीत गबै छियै हाँ चल कना कना भरबै छी हम आदमी के चल चल आब हे ई गाँव में चल ना नहीं टोला हाँ धान काट के आइली तऽ ओहि धार से एहि धार हाँ तऽ चल ना ओहि टोला भऽ गेलै ओहि टोला में कहाँ दुनू सुनने छी आदमी सब बड़ भावुक है ये। ए? कना कना भरा चल दर्द दिल जीने जीने का मरने को मजा देगा बेखुदी में भी भी तुझे रुला रुला देगा ओ छू मेरे के प्यार देख के दुश्मन मेरे बाद में आना ना दर्द दिल जीने का मरने का मजा देगा बेखुदी में हमें तो रुला देगा अहिना डांस करते था रब जो चाहे वही तो होना है आद है खिलौना जकर अछि ने एना एना कऽ कऽ आदमी खिलौना है रब जो चाहे वही है कनी ना कनी दर्द आबऽ के चाही एना कर एना कर डांस कर हाँ है रब जो चाहे वही तो होना है आदमी एना कर याना याना आदमी खिलौना है ओ घर भैया हे ये मालिक कनी आबि दया जाओ। दृष्टि करू कौन मरे कौन कनी दया दृष्टि करू देखी आ काने काने कहै पिपही सुनु हालू मान यो पेटा भरा नाचबे गेबै तब ने पेटा भरा नहि खाना भेटई दियौ दाना दक्षिणा यो दक्षिणा दियौ दाना दक्षिणा यो अहाँ सब कैला भीख मंगै छियै की कहू भीख कमेबै खटेबै से नहि गदैया कमाइ लए तऽ कथी जइयै नसीब फूटल है तऽ कतऽ भेटतै हम दुखे मांगै छी एहन सुखे देह धुजा यऽ तऽ कमबै छियै खटबै छियै नहि अपना ला नहि हम अपना ये भाई के लागे ये भगवान बड़ नहीं झूला, टा बड़ से एकरा जेना नहीं हुए ये बर्तन गढ़ वाला मशीन तेहन बना देल कैंसर भऽ गेलै एकरा कैंसर ताहि दुआरे मांगै छी मालिक एकरा ऑपरेशन में कहने वालू 5 लाख 5 लाख लगतै रुपए कतऽ से लेबै हाँ लिअ लिअ जाउ जाइयो जाओ। खुशी राज लागल रहे दरबार लागल रहे हरियर का बड़का है की करी के भाई यो पैसा ना। हरियर के पैसा है की? हाँ, हरियर का ऐसे बड़का है। आब हम हरियर के लेबै। अच्छा, तो हरियर का लिए, हमरा उजर का दी। होते। हाँ, उजर का हाथी चढ़ रही है यार। गीत गाओ ना। गीत गाइते जाओ। ये आदमी हे खिलो कुत्ता है। मरला नहीं, वो अथी वाला गीत। खिलौना है। ये कही, जन्म जन्म का साथ है तुम्हारा, तुम्हारा हमारा तुम्हारा। जखनु तखनु घरे में, घर में के घर रह देने छै ई सब। हट, जा। न चढ़ते से हेबे नहि करे। आ ई हमर छौड़ा है, आ ई मौगी के कोनो पता नहि छै। सब काम अपने कर पर हेतै। आखिर ई सब जाइ छै कतऽ, हमरा समझ में नहि आबैया। हमरा तऽ पता लगबऽ पड़तै, दुओ टा श्याम बहु मिल के जाइ छै कतऽ। आ देख लेबै कतऽ हम हरामी के, तऽ मर्डर कऽ देबै हम। हाँ। चल बढ़िया से। आ एगो बात कहै छियै, जकरे घर में जाइ छी तते मारि करऽ लगै छै। दुनू प्राणी छियै, हमरा लग ढौआ भेलै आ तोरा लग ढौआ, बात बात बराबरे भेलै ने? कथी के बराबर या? अहाँ कमाइ छी अपना ला, हम कमाइ छी अपना ला। हम अपन बैंक बैलेंस करबै। गै, मुँह कोन तऽ थुथुर सन के लगै। चलू आनी। 10टा जे हरियर ढौआ भऽ जेतै तऽ बैंक बैलेंस नहि भऽ जेतै? हाँ, भऽ जेतै। हरियर ढौआ जमा करबै। हे, ई सब सब बाजी कहै छै हरियर हरियर लेबै ने। हे बाजी, हरियर के कोड़ि देबै। बाजी, हम लेबै। हरियर हम लेबै, तू उजर हम ले। लेबै। तू उजर ले ना। हे, हम लेबै हरियर। तू जो। सब हमरा छाटि के चलै छी जाबे नहीं, तक। हरियर हम लेबै। नहीं, हम लेबै। लेबै। रे हम ये नहीं सुन, कहै छी हरियर के मतलब कम ढौआ भेलै। कते? समझाओ ओकरा, हरियर हम लेबै। 5 रुपया। चुप ना, चल। हरियर हम लेबै। हे, उतर उतर का लेबै। चल। आइ। हाँ, उतर का लेबै हम। मान गेलै। हम मान गेलै, बड़ बुधियार है छौड़ा। हमरा चल। देखे सब डराइ है। चल, हम हरियर। जा तारा परदेश वाला मुआ। चलि जाइ है चक्कर पिए ना, फोनो नहीं लगै। एक भोरे निकलल है, अभी तक ले ठेकान नहीं है। आ बजऽ लगबै तऽ 10-20 रुपया पकड़ा दै हमरा। ई बंटू कोन काम करी, पता लगा कर रहबी। जाइ छियै हम देखियो। चुम्मा लेला राजा जी। रानी जी कहू ना। रानी जी बन जाई जतरा जने होता जय। चल ना, चलिए नहीं। हमरा घरो नहि बुझाइ। हे मलकिनी सा, हे। हो, ई कथी कर छी? दुख देखो ना तऽ हे। या मलकिनी छी ये। ये बड़ा दुख के साथ आयल छी मालकिनी। गदया गदया, हाँ। हाँ। ए, नाच ना रा। अरे नाच मेरे बुलबुल तो पैसा मिलेगा, जहाँ कदर दाना हमें ऐसा मिलेगा। नाच मेरे बुलबुल तो पैसा मिलेगा, नाच मेरे बुलबुल। ये मालकिनी, आया जल्दी से। अरे नाच मेरे बुलबुल तो पैसा मालिक नहीं है, मालिक है। मालिक है, मालिक। देखै छियै, हम सब दुखिया छी। ये लग बनाओ नहि ना जाउ ने। मालिक, ये बनाओ ना। दूर से दुख नहीं देखे तो लग आके देखत है। देखियौ, एकर देह हाथ के देखियौ। डॉक्टर कहने है जे साल भरि में एकरा दवाई नहि करेबै तऽ ब्लास्ट भऽ जेतै। की भेलै से? दुखरा खुला के खुला बीमारी लागि खुला। खुला। खुले बयान को भीख मांगल जाए है। की करिए, डॉक्टर बड़ पैसा मांगे है। आ कहू ब्लास्ट भऽ जेतै तऽ कथी करबै? आइ कहू तऽ अतरी बुतरी के ओकरा लिपतै आइ? ये दुखरा देह जान छा, कमे होतै ने, कमा के करबे नहि हेतै। कमाइत कमाइत कतबो अथी भूत भऽ जाइ छी, ढौआ नहि भेटै। नहि भेटै। 5 लाख रुपैआ लगतै एकर। आ 5-5 लाख दू बाजी लगलै लगतै मालिक। एक बाजी तऽ कहुना हँसि बाजि कऽ कमाइ खटाइ जा कर्जा वर्जा लऽ कऽ कऽ देलियै। आ दुखरा के नहीं कोनो अन्तरे, मोरा टूटी गेलै सपनामा। जे होइए से दऽ दियौ एकरा। पते नहि रहै छै ई सबके। कथी के भीड़ छै तऽ? एकरा बड़े कष्ट है। हमारा टूटी गेलै सपनामा। कतऽ कतऽ से ढौआ कौड़ी कऽ कऽ कथी एकरा भऽ गेलै छौड़ा के घर पर? इलाज करेलियै। कथी भेलै तोरा घर? तैयो नहि एकरा भेल। आब वाला सब छियै, एकर पेट दुखाइ छै ताहि दुआरे मांगे लेल छै सब। ए मांगा वाला सब छियै। हाँ। भीख मांगा सब। हाँ। की कहू, एकरा जे है से बड़े मन खराब रहे है। 5-5 लाख रुपया लगौलिया, बुझलियै? हैं? बाबू कतऽ से चलि अलै यौ? गैया आवाजे से हम बुझि गेल छलियै ते बघोक तन्ने। जल्दी जल्दी निकलू कतऽ से, चलू। जे हे देबै दानी से हे हमरा दियौ ना, जे हे देबै दानी से हे हमरा दियौ ना। पर पेपी तू कतऽ रो? हम नहीं। कथी मर एना के भीख मांगे रो मर लडुआ? हम नहीं। रे रे सार, तब तोरा सब हम खजलो घर में जाइ छी कतऽ आय लाख शरम छौ के ने अपनो बहु के लगा। हम नहीं। आबू के ऐ के ओहि कात चलि। तोरा सब के या या रहि गेलै या दिन सब देखे बाकी छलै आय। का कुछ नाटक कर जे? नाटक करै छी? एक्टिंग। चुप ना, कहै छी कनि सुन। देख, महगाई जमाना अलै, कतबो कमेबै, कहै छै कि जब ऊपरसँ पसीना नीचा बाटे झरतै तब घरके पूर्ति नहि होतै, तऽ दुनू प्राणी मिल कऽ भीख मांगे छी। नहि, वएह भीख मांगे तऽ हमरा कतऽ भगत रह गेलियै। ले वएह बता। बीमारी हम वएह करै छी। आय, वएह करै छी। सार सब लाख के लागत धऽ देलक। बाबू। हरामी सब कहिके। आ गदी। चोट लगला। नहि तऽ एक्टिंग करै छी अहूँ, कानू ना। वाह! रे! निकल, भाग। यार सब नाटक लगा दे। भीख मांगते भीख, चल गा भाग। के छला? तोहर बेटा पतो छला अपना? हाँ, हमरा भीख मंगा धिया पुता छले। अपना एहन छ बेटा और के केना हे दुबा। अथी गर्छ? यार सब नाक भिड़ा के धऽ देलक। बच्चा सब कहिके। भौजी। ए, कथी भौजी करै छ? साग हटबा से नहि हेतै? हाय, कथी है? नहीं कथू। कुछो नहीं है। ए, कथी है करै छ? कथी? तोहर स्या हमर दू बेटा पुतहु के लगा भीख मांगे छ गामे गाम। का भीख मांगे? भीख मांगे छियै? सर, हम- घर में नहीं जुड़ी है। जुड़ा जुड़ा है। भीख मांगे है आय बाबू, ई भीख मांगे छलै। आइ तऽ हम आइ छै तऽ खाली झूठ बजबै बूढ़ आदमी। इहे काम करै छलियै मतलब? नहीं, उ नाटक। ओ निकट भगत ओ फिलाई करै छलियै। तऽ ई भैया भौजी जने मिलके भीख मांगे छलियै। ओ काला। आ ई एकरे पलान जे रहै। ई एकरे पलान छलैया। हमर बाप भीख मंगा से बियाह करा देलकै कि छोटू पहलवान से? हम तो अभी तो पहलवान छियै, का करब, अभी तो उठा। पहलवान बड़ नीक बानर जकाँ नचे। नाच नाच के पैसा कमाइ छी। इहे बुद्धि देलकै। इहे बुद्धि है। हम सब गीत गाबै छी। ए, देखाबै छ तऽ आइ लऽ जा अपना घर में पीटी है। लइया जबै छी। रिश्ता ना तऽ भैया होइ छै। आइ देखबै छियौ बाटी, तोहर नाना के हो कि बाऊ के? आय? ककर बाटी हौ? ससुराल में देने छै से बाटी है। चल चल ना, ओहिमे कथी नाना के कपड़ा? ओ बाटी लऽ कऽ चलि गेलै अपन वाला। सार जूता लगा मारबो सार, बाटी बाटी केना। चल घर चल। बाटी अपन बाटी लऽ कऽ बाबू चलि। वहीं के ससुराल वाला। जा, घर चल। बाबू यौ। ए बाटी दऽ जी है रह।